प्रणाम, जय जय हो किशोरी जी। अन्तर्जालक पढ़ुआ ककाक आभासी चौकी पर सँ 51म चौकीबाजी भऽ गेल। किछु गोटेके कमेंट छलै जे 50म सेलिब्रेट किया नहि केलियै। यौ जी, हमर हरेक हफ्ताके हमर चौकीबाजी हमरा सेलिब्रेशने बुझाइत रहैए, तऽ पहिलका की आ 50म की, सब अहिना छै। खुशी भऽ कऽ अपन बात सब एकटा कहऽके मंच जकाँ से भऽ गेलै। आ एहि बीचमे हम आइ काल्हि तऽ ई बड़ा नीक नीक चीज सब भऽ गेल छै ने, एकटा एनालिटिक देखै छलियै जे ई 50 टाके से हमर श्रोता दर्शक बेसी कतऽके छथि। औरो बात सब ओहिमे देखबै छै, बहुत बात सब, लेकिन हमरा ओहिमे खास रुचि छल। तऽ हमरा ई देख कऽ बड़ा सुखद आश्चर्य लागल जे 40% ऊपर लगभग आधा से ओहि पारके लोकसब, ओहि पार जिनकर लोकेशन छनि यूट्यूबमे, से देखै छथि, सुनै छथि। बड़ा प्रसन्नता भेल। बाँकी समुद्र पार देशमे सेहो ओहि पारोके लोक बहुत हेता, तऽ हमरा बुझाइए एहि पार हमर दोस्त महीम परिवार बाहेक कमे श्रोता दर्शक छी, बेसी अनचिन्हारे लोक छी। ओना स्वाभाविक छै, ओहि पारके मैथिली भाषीके संख्या बेसी छै आ हुनका सबके किछु रुचि होइत हेतै जे ई सरहदिया मैथिलीमे की सब भऽ रहल छै, वीडियो ब्लॉगमे कनि सुनी जे होइ। लेकिन हमरा सुखद आश्चर्य लागल आ एकटा प्रोत्साहन जे ठीक छै, हम जे कऽ रहल छी ओहू पारके बात सब जे करै छियै से कोनो गलत नहि करै छियै, ठीके करै छियै, खाली एहिठामके टिप्पणी केनाइ जरूरी नहि छै। आइ अक्टूबरके 14 तारीख अइ, सन् 2021, आश्विन महीनाके 28 गते, विक्रम सम्वत 2078, बृहस्पति दिन। आइ महानवमी छै। हम रिकॉर्डिंग कऽ रहल छी साँझमे, अहाँ सब धरि पहुँचत शुक्रके भोरसँ, जतराके सवेरे, विजयादशमीके दिन। तऽ शुभ हो विजया, सब गोटेके जतरा बनल रहे सालो भरि सब दिन ला। आ विषयोके बात करी तऽ ई नेपालमे तऽ दसैँ कहै छै तऽ कनि लम्बाए, घटस्थापनासँ लऽ कऽ आ लगभग पूर्णिमा तकके पूरा दिन दशहरामे गनाइ छै, दसैँमे। आ बहुतो ठाम आइ नवरात्र जतऽ जतऽ कहै छै ओकर समापन लगभग आइ भऽ जेतै। गुजरातमे नवरात्र गरबा नृत्यके लेल प्रसिद्ध छै, अहाँ सब कते देखने हेबै, हिन्दी फिल्म प्रसिद्धि बना देने छै लट्ठी ठोकऽवला। ओकरा गर्भदीपसँ शुरू भऽ कऽ आइ नवरात्रमे समापन होइ छै। तऽ स्त्रीके प्रजनन शक्तिके उत्सवके रूपमे गुजरातके नवरात्रके लेल जा सकै छै। तऽ ई शारदीय नवरात्र जे छै से एकटा मातृत्वके प्रजनन शक्तिके उत्सवके रूपमे से मानल जाइ छै। बंगालमे दुर्गा पूजा स्त्रीके नैहर शैलपुत्री कैलाशसँ उतरि कऽ हिमालयके नीचा आबि कऽ मैदानमे अपन नैहर आबै छथिन आ 10 दिन धरि 9 दिन धरि नैहरमे रहि कऽ 10म दिन फेर अपन सासुर कैलाश हिमालके ओहि का हिमालयके ओहि कात चलि जाइ छथिन। तऽ प्रकारान्तरसँ इहो प्रजननके आधिकारिकता छै जेकि दशहराके दिन विजयादशमीके दिन सिन्दूर खेलासँ बंगालके नारी सब मनबै छथिन। तऽ एक हिसाबसँ देखियौ इहो एकटा मातृत्व उत्सव छै। ओना बंगालमे जेनाकि हम एहिसँ आब तऽ 51 भऽ गेलै तऽ हम टीप कऽ राखब तखने याद रहत। पोरका साल कहने रही कि एहि बीचमे कहने रही, बंगालमे की भेलै जे अंग्रेज सबके शासन शुरू भेलाके बाद जिमदार सब आ मुसलमान सब बेसी ओहिठाम, किसान आ जिमदार सब तऽ हिन्दू सब, किया तऽ मुगल शासनके विरुद्ध लड़ऽमे हिन्दू सब अंग्रेजके सहयोग केने, तऽ जिम्मेदारी हिन्दू सबके भेटलै आ मुसलमान शासक सब किछु नवाबके छोड़िकऽ बाँकी सब बहुत कमजोर भऽ गेल। तऽ प्रतिस्पर्धा ओहि हिन्दू जिम्मेदार सबमे जे के बहुत नीकसँ दुर्गा मनबैए। तऽ एहि रूपमे जखन बंगालमे देखै छियै ई बड़का बड़का पंडाल बनाकऽ दुर्गाके महोत्सव मनाबऽके, ई सामान्य रूपसँ घर घरमे या टोल टोलमे मनाओल जाय, एकटा सामाजिक रूपान्तरणके रूप देलकै बंगालमे जमीन्दार सब ईस्ट इंडिया कम्पनीके, तकर बाद ब्रिटिश राजके खुशी करऽके लेल। बादमे जहन बंगालेसँ स्वतंत्रता आन्दोलन शुरू भेलै तऽ आन्दोलनकारी सबके लगलै जे ई पाण्डालके एकटा स्वतंत्रताके चाहना जगाबऽके मंचके रूपमे प्रयोग कयल जा सकैए, तऽ पूर्ण रूपसँ राजनीतिक उत्सवके रूपमे एकरा रूपान्तरण भऽ गेलै। आ किछु दिनके बाद खास कऽ कऽ वामपन्थी सबके जहन शासन एलै तऽ आब वामपन्थी छी तऽ धर्म कर्म मानै छियै से तऽ कहनाइयो किछु मुश्किल, नहि मानू तऽ समर्थन आधार समाप्त भऽ जायत। तऽ वामपन्थी सब एकरा रूपान्तरण कऽ देलखिन एकटा सांस्कृतिक उत्सवके रूपमे। ताहि दुआरे कलकत्ताके पंडालमे किसिम किसिमके रचनात्मकता सृजनात्मकता भेटत। कोनो पंडाल पुस्तकालय जकाँ बनल छै, पोरका साल पंडाल सब बनल रहै जे केना मातृरूप अपन बच्चा लऽ कऽ गोडसे राज्यमे अपन अपन जगहसँ भगा देलाके बाद घर दिस लौटल, एन आर सी के विरोधमे सेहो केना कागज खोजऽके चक्करमे स्टेटलेसनेस राज्यविहीनताके स्थितिमे असममे पहुँचायल गेल बंगाली भाषी सबके, किछु हिन्दुओके, लेकिन हुनका तऽ नागरिकता भेट जेतै बादमे, खास कऽ कऽ मुसलमानके। तऽ एकटा राजनीतिक वक्तव्य सांस्कृतिक उत्सवके रूपमे बंगालमे वामपन्थी शासन रहै तकर रूपान्तरण भऽ गेलै। आ किछु जमीन्दारवला परम्परा छैहे तऽ भव्य तऽ स्वाभाविक रूपसँ होइ छै। नारी सबके अपन नया नया कपड़ाके देखाबऽके, गहना गुड़िया देखाबऽके अवसर रहतै। देखबै काल्हि टी वी सबमे आबे करत, किछु यूट्यूब सबमे आबे करत, अहाँ सबके देखऽ ला भेटत। आइ काल्हि तऽ यूट्यूबमे बहुत दिन तक रहै छै, पोरका सालके एखनो खोजबै तऽ भेट जायत शुभ विजयाके। एहि गंगा मैदानमे रामलीला रावण के पुतला दहनसँ दशहरा कहिया जोड़ायलै से एकर प्रामाणिक हम बहुत खोजलियै, लेकिन प्रामाणिक जेना बंगालके भेट जाइ छै जे लगभग 1700 ईस्वी सनसँ ई जिम्मेदार सबके प्रतिस्पर्धा शुरू भऽ गेलै आ ताहिके बाद 19म शताब्दीमे आबिकऽ ई स्वतंत्रता आन्दोलनकारी सब प्रयोग करऽ लगला। सन् 1960के बाद सांस्कृतिक उत्सव भऽ गेलै आ अखन तऽ फेरसँ कनि एकटा सामाजिक रूपान्तरणके सन्देश प्रवाहके राजनीतिक रूपके उत्सव सेहो छै कहि कऽ बंगालके पढ़ला भेट जाइ छै। गंगा मैदानमे रामलीला रावणके पुतला दहनके दुनूके जोड़ऽमे शायद ई अयोध्यासँ शुरू भेल छै। लगभग 1200-1300 ईस्वी सनमे जखन ई चर्चा भेलै जे ई जे उत्सव छै से मातृत्वसँ जोड़ल नहि कि विजयोत्सवसँ जोड़ल, सम्भवतः जखन बुद्ध धर्मके जैन धर्मके कनि कमी होबऽ लगलै तऽ एकटा विजय भाव हिन्दू सबके आबऽसँ पहिनहि फेर मुसलमान सबके शासन शुरू भऽ गेलै तऽ अपन गौरव गाथाके देखाबऽके लेल जे नहि रावणके हरा कऽ रामके अयोध्या फिरताके रावणके हत्याके बाद जे छै से विजयादशमी आ तकर बाद लौट कऽ आयल अयोध्यामे तऽ दीपावली, एहि किसिमके एकटा मिथोलॉजी, इतिहाससँ बेसी शक्ति होइ छै परम्परागत कथामे। तऽ एहि किसिमके परम्परागत एकटा कथा बनलै। आ रामलीलाके प्रचलन तऽ बहुत, दिल्लीमे तऽ रामलीला मैदाने छै, गाँधी मैदान नाम देल गेल छै पटनामे, ओहूठाम रावण कुम्भकर्णके आ पुतला दहन होइ छै। हमहूँ पटनाके देखने छी एक दू बेर। एहिबेर ओना खबर छलैए जे कोविडके चलते से गाँधी मैदानमे नहि भऽ कऽ छोट छोट जगहमे से हेतै, मुदा हेतै जरूर से छै। आ उत्तर भारतसँ पूर्वी भारतसँ जँ दक्षिण भारतमे जाइ तऽ मैसूरके दशहरा से सबसँ प्रसिद्ध रूपमे छै, आ जकरा अपना सब सिंहवाहिनी कहै छियै दुर्गाके रूपमे, जे चामुण्डा छथिन देवी, ओ महिषासुरके वध कयने। ई जोड़ि कऽ देखल जाइ छै मैसूरके दशहरामे, जकरा जेकि अंग्रेजके समयसँ विश्व प्रसिद्ध भऽ गेल। विश्व प्रसिद्ध एहि अर्थमे जे परम्परागत रूपमे राजा अपन दरबारमे दशहरा मनेबे करै छथिन। राज खतम भऽ गेलै भारतमे, लेकिन अखनो मैसूर महाराजके दरबारेमे दशहराके शुरुआत होइ छै। आ आगाँके पटाङ्गनीमे हाथी सबसँ निकलै छै जतरा। आ ओहिके सङ्गे सङ्गे मैसूरके महाराजा किछु आधुनिक सेहो रहथिन, तऽ अंग्रेजके समयमे ओ अपन समयके औद्योगिक प्रदर्शनी सेहो दशहरामे करथिन। आ दशहरामे जेनाकि विश्वेश्वरैया इंजीनियर ओहिठामके दीवान भेल, ओहिठामके आइकाल्हिके भाषामे कहबै तऽ प्रधानमंत्री, ओ हैदराबादके डैम हुनकर डिजाइन कयल छै। तकर बाद मैसूरेके कावेरीके डैम हुनकर डिजाइन कयल छै। तऽ हुनके जन्मदिनके ओहि पार इंजीनियर्स डे मनाओल जाइ छै। हमरा भाग्य रहल अइ जे हुनकर स्थापना कयल इंजीनियरिंग कॉलेजमे सेहो हमरा पढ़ऽके अवसर भेटल अइ बैंगलोरमे। तऽ आधुनिकता आ परम्पराके संगमके रूपमे मैसूरके दशहरा दुनिया भरिमे प्रसिद्ध भऽ गेल छै। तऽ दशहराके तऽ ई बात भेल। आ कहबै जे नहि खाली अहाँ हिन्दुएके बात करै छियै, मिथिलामे तऽ मुसलमान मैथिल सब सेहो छथिन, तऽ हुनको सबके लेल एकटा महत्वपूर्ण भेलै कि 2-4 दिन पहिने हमर श्रीमती जी कहलखिन जे आइ काल्हि ईद छै। तऽ हम कहलियै नहि, ईद उल फित्र नहि छै, की हेतै तऽ ईद उल जोहा सेहो नहि छै। तऽ आइ काल्हि तऽ गूगल दादीके पुछियौ तऽ सबकिछु पता लागि जाइ छै। तऽ गूगल दादीके पुछला पर हम बिसरि गेल छलियै, ओना बहुत दिन तक अलीगढ़ मुस्लिम विश्वविद्यालयमे पढ़ने तऽ बहुत मित्र सब हम जानै छलियै, नहि जानै छलियै से बात नहि, बिसरि गेल छलियै, याद नहि रहै छै। बहुत पुरान बात भेल, 30-32 वर्ष पहिनेके बात सब तऽ आब कोनो अभ्यासमे रहै छै तऽ याद रहै छै, आ ई बहुत अभ्यासमे नहि छै। ईदे मिलाद कहै छै, ईदे मिलादुन नबी कहै छै, मिलादे शरीफ कहै छै, पैगम्बर मोहम्मदके जन्म दिवस कहै छै। उ चन्द्रमासँ जोड़ल भेलाके कारणसँ सऊदी अरबसँ जहिया चन्द्रमा देखा जाइ छै तऽ कहै छै जे ओहि दिनसँ आब शुरू भेलै, आ तकर बादसँ से ओही हिसाबसँ दिन विश्वास छै जे ईस्वी सन 571 इस्लामके तेसर महीना जकरा रबीउल अव्वल कहल जाइ छै ओहिके 12 के तारीखके मोहम्मद साहबके जन्म भेल रहै। किछु लोकके विश्वास छै जे हुनकर इंतकाल सेहो ओही तिथिमे भेल रहै। तऽ एहि दिनके ईदे मिलाद, ईदे मिलादुन्नबी, मिलादे शरीफ मनाबऽके प्रचलन छै। लेकिन किछु कट्टर मुसलमान जे छै से कहै छथिन नहि, ओ तऽ पैगम्बर रहथिन, तऽ पैगम्बरके जन्मके इंतकालके गीत नहि गाबऽके छै, मनाबऽके नहि छै, आस्थासँ प्रार्थना करऽके छै, ताहि दुआरे एकरा ईदके रूपमे मनेनाइ ओतेक उपयुक्त नहि छै, सेहो किछु मानऽवला कट्टर मुसलमान सब छथि, मुदा खास कऽ कऽ भारतीय उपमहाद्वीपमे, दक्षिण एशियामे एकरा मानल जाइ छै। शिया होइ या सुन्नी होइ, दुनू किसिमके मुसलमान एकटा एक किसिमके ईदेके रूपमे मनबै छथिन। तऽ हुनका सबके आ अपना सबके मैथिल मुसलमान सब तऽ जरूरे मनबैत हेता, आओर नहि किछु तऽ मस्जिदमे प्रार्थना जरूर होइत हेतै, तऽ हुनका सबके प्रार्थना सफल होइ से शुभकामना। आ औरो एक दूटा पर्व सब तऽ अहिए। 20 अक्टूबरके, यदि 1819 अक्टूबरके ईद मिलाद हेतै तऽ ओहिके पराते भी नहि फेर महर्षि वाल्मीकिके जन्म दिवस छै, बहुतो लोक मानबै छथिन, प्रामाणिकता कतेक छै से नहि कहब। कोजाग्रत पूर्णिमा सेहो 20 अक्टूबरके लक्ष्मीके पूजा कयल जाइ छै। पान मखान जे छै अपना सबके मिथिलाके मिष्टान्न से भोजन, आ किछु जगहमे ईद मिलाद परात भिने मनबऽके सेहो चलन छै, खास कऽ कऽ पश्चिम बंगालमे, किछु आओर क्षेत्रमे। तऽ 20 अक्टूबरके बहुत महत्वपूर्ण दिन अइ। देखियौ, कोविडके लोक बिसरि रहल छै, लेकिन बिसरि रहल छै हिसाबसँ जे हमहूँ एक दू बेरसँ एकर चर्चा करब बिसरि गेलहुँ, मुदा पर्व त्योहारमे सचेतता एखनो जरूरी छै। एक तऽ बहुत कम लोक टेस्ट कराबि रहल छै, ओहू टेस्टमे अखनो जे छै से नया संक्रमण 3 अङ्कमे छैहे, कहियो काल तऽ 4 अङ्क भऽ जाइ छै एहि पार ओहि पारके हम तथ्यांक एहि बीचमे नहि देखलियै। मृत्युके संख्या सेहो बहुत कम नहि भेलैए, यद्यपि हम कहबे केलहुँ टेस्टे किछु कम छै, आ गाम घर तऽ बहुत लोक जायके चलन होइ छै, बहुत लोक कनि लम्बा छुट्टी होइ छै तऽ घरसँ बाहर निकलिके छुट्टी मनबऽ जायके सेहो चलन होइ छै। तऽ आब कमसँ कम न्यूनतम सचेतता जे होइ छै, सकबेर भीड़ भाड़वला जगहपर नहि ओतेक जाइ, 15 मिनटसँ बेसी मास्क नहि खोली, आ फास्ट फूड खाय पड़तै नहि 15 मिनटमे, से यदि नहि होइ तऽ कनि खुला जगह जाहिठाम होइ ओहन जगहपर भोजनके लेल मास्क खोली। तऽ ताहि किसिमके हाथ धोअके बात छै, सैनिटाइजर लऽ कऽ चलबाके बात छै, तऽ से सब अखनो रखनाइए जरूरी आ महत्वपूर्ण सेहो। पर्व त्योहारके बात भऽ गेल, आब आइ काल्हिओके किछु बात कऽ ली, कहिए देलहुँ लगभग आधा श्रोता दर्शक ओहि पार छी तऽ बात ओहि पारके पहिने निकलि अबैए। आइ काल्हि बड़ा चर्चा ओहि पार छै, भारतके रक्षा मंत्री कहि देलखिन जे गांधी जी के सलाह पर सावरकर माफी मांगने रहथिन। ई रिविजनिस्ट हिस्ट्री कहै छै, इतिहासके सुधारि कऽ लेखकके लिखऽके। ई जहियासँ गोडसे पंथीके सरकार गठन भेलैए ई किछु किछु बेसिए भऽ रहल छै, किया तऽ देखियौ राष्ट्रीय स्वयंसेवक संघके धार्मिक आस्था जे होइ, लेकिन भारतके स्वतंत्रता आन्दोलनमे ओकर कोनो योगदान नहि छै, कोनो योगदान नहि छै। सावरकरके अपने माफीनामा लिख कऽ जेलसँ छुटलखिन आ आजीवन हुनका, आजीवन तऽ नहि कहियौ, जाधरि ब्रिटिश रहलै ब्रिटिश सरकारसँ हुनका पेंशन भेटैत रहलै, तऽ पेंशन जेलसँ निकलल रहथिन ताहि लेल तऽ नहि भेटै, कोनो सेवा कयने छलखिन ब्रिटिश सरकारके तकर ने पेंशन महिनवारी भेटै छलनि ने, 60 रुपैआ 70 रुपैआ जे रहल हो ओहि समयमे बड़काए रकम होइ, आइ काल्हि देखलासँ नहि किछो बुझायत। तऽ सावरकरके ठाढ़ करऽके से एकटा कोशिश भऽ रहल छै, कहाँदन संसदमे सावरकरके तस्वीर लगाबऽके जे बात भेलै तऽ मोदीजीके जे ओ तस्वीर लगाबऽ ला गेलखिन तऽ गाँधीजी दिस हुनकर पीठ भऽ गेलै। तकर कारण की रहै जे गाँधीजीके आगाँमे सावरकरके तस्वीर लटकायल गेलैए। आइयो भारतके संसदमे, संसदीय व्यवस्थामे, भारतके स्वतंत्रतामे, भारतके समाजवादमे, भारतके धर्मनिरपेक्षतामे, भारतके संविधानमे कोनो चीजमे सावरकरके तऽ कोनो देन नहि छै। तऽ संसदमे सावरकर किया, आ सेहो गाँधीके पीठ देखा कऽ। तऽ आब गोडसेके सरकार छै, गाँधीके हत्याराके सरकार छै, तऽ ई जे रिविजनिस्ट हिस्ट्री, संशोधनवाद इतिहासके जे गाँधीजीके कहने माफी मांगने रहथिन, ई किछु नहि पचै छै। देखियौ तऽ ई हिंदुत्ववादी सब सरदार पटेलके बड़का मूर्ति ठाढ़ कऽ देली गुजरातमे, लेकिन राष्ट्रीय स्वयंसेवक संघ पर बैन लगबऽवला उएह सरदार पटेले रहथिन। भगत सिंहके बड़का शहीद मानै छियै, लेकिन भगत सिंह तऽ कम्युनिस्ट रहथिन। सुभाष चंद्र बोसके बड़का आन्दोलनकारी मानै छथिन। सुभाष चंद्र बोस अपन सेनाके नाम नेहरूके नाम पर, गाँधीके नाम पर, आजादके नाम पर, सबके नाम पर रखलखिन, लेकिन सावरकरके नाम पर तऽ एकोटा नहि रखने रहथिन ने। आ ओहो तऽ कांग्रेसके पृष्ठभूमिसँ आयल, गाँधीजीके पृष्ठभूमिसँ आयल, गाँधी नेहरूके पृष्ठभूमिसँ आयल। तऽ ई अखन गोडसे पंथीके राजनीति जे चलि रहल छै ओहि पार, ई इतिहासोके साथ ओना तऽ कहबिए छै, the one who controls the presents controls the past and the one who controls the past controls the future. वर्तमान पर जकर नियंत्रण छै, इतिहास ओहि पर ओ अपन नियंत्रण कायम कऽ लै छै, आ जँ इतिहास पर नियंत्रण कायम कऽ लेलक तऽ भविष्य पर नियंत्रण करऽ लगै छै। तऽ ताहि किसिमके बौद्धिकताके विचार निर्माणके खेल ओहि पार भऽ रहल छै। आब एकर असर की पड़तै जे होइ, ओहि पार तऽ जे हेतै से हेबे करतै। एहिसँ पहिलकाओ ब्लॉगमे हम कहने रहौँ जे एकर असर दुनिया भरिके प्रजातांत्रिक आन्दोलन पर, धर्मनिरपेक्षताके आन्दोलन पर, समाजवादके आन्दोलन पर दुनिया भरि एकर असर पड़तै, से तऽ छैहे। एहि बार एहि पारके बात करब तऽ देखियौ ने, अहूठाम नेपालगंजमे दूटा महिला बेपत्ता भऽ गेल। एकटाके लाश भेटलै, कहल गेलै जे आत्महत्या छलैए, दोसरके बारेमे किछु पता नहि। तऽ ओहिठामके महिला अधिकारी अधिकार कर्मी सब सबसँ पहिने कोशिश केलखिन जे स्थानीय प्रशासन एकर नीकसँ अनुसन्धान करे। मुदा जखन बड़का बड़का लोक सब संलग्न रहै छै तऽ अनुसन्धान नहि होइ छै। जेना लखीमपुर खेरीके ओहि पार देखलियै ने, गृहमन्त्रीके बेटा ओहिमे लागल तऽ ओकर कोनो अनुसन्धान नहि। तऽ सेहे नेपालगंजमे भेलै। धोबीके चाहे कुर्मीके समाजके निचका तबकाके लोक जहन होइ तऽ ओकर अनुसन्धान की हेतै, दबा कऽ राखऽके कोशिश भेलै। तऽ रूबी खानके नेतृत्वमे महिला अधिकार कर्मी सब पैदल लगभग 525 किलोमीटर चलि कऽ काठमाण्डू एलखिन। काठमाण्डूके की कहबै शहरके केन्द्रमे अपन ओ विरोध प्रदर्शन करैत रहै, तऽ प्रहरी सब पकड़ि कऽ हुनका रूबी जीके मैडम खानके प्लेनमे धऽ कऽ नेपालगंज पठा देलकै, आ बाँकी सबके पकड़ि कऽ किछु देरके बाद सड़क पर छोड़ि देलकै। अदालतमे जहन मुद्दा चललै तऽ अदालत कहलकै जे 24 घण्टाके भीतर मैडम खानके पेश कयल जाय अदालतमे, सर्वोच्च अदालतमे। तऽ प्रहरी पूरा गैर जिम्मेवार जवाब देलकै जे हुनका बारेमे हमरा जानकारी नहि अइ, जबकि नेपालगंजमे मैडम खान पर अपन हुनकर तलाक भऽ गेल पहिलका पतिके नाम लऽ कऽ हुनका पर बहुविवाहके मुद्दा उएह प्रहरी कयने छै। तऽ सत्ता जे होइ छै ने से होबक चाही सत्ताके उद्देश्य जे कमजोरके हितके रक्षा करऽके। मुदा भऽ की जाइ छै जे सत्ता जे छै से धनिकके, शक्तिशालीके, वर्चस्ववादीके अस्त्रके रूपमे से काज करऽ लगै छै। तऽ ई जखन हेतै तऽ समाजमे असन्तुष्टि हेतै, आ असन्तुष्टिके कतेक दिन अहाँ दबा कऽ रखबै, प्रहरीके लगा कऽ दबा कऽ, सेनाके लगा कऽ दबा कऽ, तऽ पानि जहन नाक धरि चलि अबै छै ने तऽ कमजोरो जे छै से विद्रोह करै छै, आ कमजोर जखन विद्रोह करै छै तऽ उ की करऽके की नहि करऽके, की जायज की नाजायज से नहि सोचऽ लगै छै, ओकरा तऽ हद भऽ गेल रहै छै ने। तऽ अशान्ति जे कहै छै, अफगानिस्तानके एतेक उदाहरण दै छियै, आखिर ओहि अफगानिस्तानमे पूरा कयल तऽ पहिने सोवियत संघके कयल, तकर बाद अमेरिकाके कयल, जिहादी सृजना कयने अमेरिकाके, ताहिके बाद फेर ओकरा स्टोन एजमे लऽ जाकऽ बॉम्बिंग केलकै बुश। आब ताहिके बाद तऽ ओकर अपन हालत की भेलै से बिसरि जाइ छै लोक। कमजोरके जे विस्फोट होइ छै तऽ अपन हालत बिसरि जाइ छै। तऽ सोचियौ जे ओहि पार होइ चाहे एहि पार होइ, तेहन दिस ने तऽ कहीं सत्ता धकेल रहल छै कमजोरके। ओकर एकटा बड़का कारण की छै जे कमजोरके आवाज बनऽवला मध्यम वर्ग जे छै से बहुत लोभी भऽ गेलैए, आ अपन लोभमे मध्यम वर्ग आवाज कमजोरके उठाबऽ नहि चाहै छै, सेवक वर्गमे रूपान्तरण भऽ गेलैए। चाहे ओ पेशाकर्मी होइ, चाहे मीडिया होइ, चाहे जकरा नागरिक समाज कहल जाइ छै, विचार प्रदान करऽवला, तकर नाम लिअ। ट्रेड यूनियन मूवमेंट जेकि श्रमिकसँ मध्यम वर्गमे ऊपर आयल, ट्रेड यूनियन मूवमेंट लगभग समाप्त भऽ गेलैए। जतऽ ट्रेड यूनियन मूवमेंट समाप्त भऽ जाइ छै ने, ओतऽ दक्षिणपन्थीके आबऽमे देर नहि लगै छै। पाकिस्तानमे इस्लामिक शासन आबऽसँ पहिने ट्रेड यूनियन मूवमेंट समाप्त भऽ गेल रहै। अखन जे भऽ रहल छै ओहि पार चाहे एहि पार, सुनलियै एकोटा श्रमिक अपन हक अधिकारके लेल बात करे। 3 करोड़ गरीबीसँ नीचा पहुँच गेलै, लेकिन श्रमिक अपन आवाज नहि उठाबि रहल छै। ओहि पार कमसँ कम किसान एकटा जीवित रखने छै मुद्दाके, लेकिन श्रमिकके दिससँ नहि। किसानसँ एकबद्धता देखाबऽके लेल ओहि पारके एकोटा ट्रेड यूनियन सड़क पर अखन धरि नहि उतरलै। नेपालमे तऽ ट्रेड यूनियनो छै से बाते जेना बिसरा गेल होइ। जतेक ट्रेड यूनियन छै से उद्योगपति व्यापारीके मिलिटेंट विंग, लड़ाका सबके संस्था भऽ गेल छै, जेकि ओकरा सबके हितके रक्षाके लेल काज करै छै। तऽ ओही आधार पर ट्रेड यूनियनके नेता सब गाड़ी चढ़ता, देश विदेश घूमता, हुनका सबके जीवन शैली देखबै तऽ इहो श्रमिक हेथिन से कहिके विश्वासे नहि होइ छै। ताहि किसिमके अवस्था। तऽ मध्यम वर्ग जे छै, जकर काज छलैए जे उच्च वर्गके समझनाइ जे अहाँके अपनो दीर्घकालीन हितमे अइ जे शक्तिके प्रयोग शोषणके लेल नहि होइ, आ निचका तबकाके सेहो समझनाइ जे शान्तिपूर्ण आन्दोलनसँ अधिकार भेट सकैए, आ सरकारो लग निचका तबकाके आवाज पहुँचनाइ। तऽ ई मध्यम वर्ग जेकि समाजमे राजनीतिमे रूपान्तरणके लेल बड़का एजेंट, दुनिया भरि प्रजातांत्रिकरणके मुख्य शक्ति मध्यम वर्ग सब दिनसँ जे रहलैए, से मध्यम वर्ग आत्मसमर्पण कऽ देने छै, डरा गेल छै। ताहिके चलते प्रजातंत्र पर खतरा के बादल मड़रनाइ, बादल के तऽ हमसब खतरा नहि कहबै, अंग्रेजीसँ आयल छै ताहि दुआरे बुझियौ ने जे बादल तऽ अपना सबके क्षेत्रमे पानि पड़ऽके बात होइ छै, बाढ़िओ अबै छै तऽ पानिके स्वागत करै छै, तऽ ओ अंग्रेजीसँ आयल छै खतराके बादल। अपना सबके खतराके सुखा हवा कहियौ, आगि लगबऽवला जेहन तेहन प्रजातन्त्रके ऊपर लटकैत जेना तरवार लटकैत जेना बुझा रहल अइ। तऽ तेहन अवस्था छै। एहि बेरके जतराके दिन, शुभ विजयाके दिन, दुर्गा माता संघर्ष करऽके, रामके यदि मानै छियै तऽ युद्ध करऽके शक्ति होय, जे समाजमे असत्य छै तकरा विरोधमे संघर्षमे आगाँ बढ़ी से उत्साह आबे, प्रार्थना अइ दुर्गा मातासँ। आ सेहे शक्ति पैगम्बर मोहम्मद साहब के जन्मदिन पर ऊपरवला अल्लाहसँ सेहो प्रार्थना जे सबके ई शक्ति भेटै जे अन्यायके खिलाफ संघर्ष करऽके हिम्मत नहि छोड़ी आ सबके जतरा शुभ होय अपना क्षेत्रमे। किशोरीजीसँ प्रार्थना, भले ही गौरी अपन नैहरसँ चलि जेथिन सासुर, लेकिन किशोरीजी तऽ रहबे करथिन, मनमे रहै छथिन, हुनकर जगह तऽ मन मनमे छै। तऽ शैलपुत्रीसँ नवमीके सिद्धिदात्री तक आ अहाँ सब सुनब तऽ सर्वसिद्धि शुभ विजया शैलपुत्री फिरता जेती कैलाश हिमालय पार, मनमे रहबे करती। कहबी छै मन चंगा तऽ कठौतीमे गंगा, तऽ मनमे तऽ रहबे करथिन। से सबके जतरा शुभ होय आ असत्य पर सत्य के विजय अन्ततः हेतै से विश्वास कायम रहे। किया तऽ विश्वास जँ नहि रहत तऽ संघर्ष करऽके शक्ति नहि भेटत, से विश्वास कायम रहे से प्रार्थना अइ। 51 चौकीबाजी सुनलहुँ आ देखियौ, हम कहबे कयलहुँ जे हमरा लेल तऽ सब चौकीबाजी एकटा सेलिब्रेशन अइ, उत्सव अइ। अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। जय जय हो किशोरी जी, कृपा बनल रहे। प्रणाम।